हमरा सासुर में बड़ा मानदान होइए, हमरा सासुर में बड़ा मानदान होइए। मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जल जल पान होइए, हमरा सासुर में बड़ा मानदान होइए। जाइ छी ससुराल, नया नया में जे गेल रहियै तऽ 9 तरुआ 6 भुजुआ बना के सरोजनी दुनू हमर देने रहे, ताहि दुआरे इहो बेर जाइ छी खूब तरुआ भगरुआ बना के देबे करते, मांस मछली बना के खुएबे करते, भरि पेट खेबै, एकदम आराम करबै। अखन तऽ हम ससुरारि से जेबे नहि करबै, कम से कम 6 महीना बैठ के खेबै, तकर बाद हम अपना गाम जेबै। दालि बना देलियै, भात बना देलियै, करैला के भरुआ बना देलियै, हँ, आलू के भुजिया बना देलियै, छोटकी के भेजलियै हँ पेठिया पर मुर्गा चाहे मछली कुछ डालै ना, अभी तक के नहीं अलखिन हँ। लबका पाहुन आबै छथिन ना तऽ हुनका मान सम्मान करे पड़तै। कतेक जर्किन छै, अगर चला के जेबै आ हमर नबका गाड़ी आ खराब भऽ जायत तहन जाइ छियै ससुरारिमे तऽ आइ एह तरुआ भुजुरुआ सब सबटा बनले हेतै, सरोजनी सब बनेने हेतै, आइ जाइ छियै ए मन से खेबै। कखन गेलखिन अभी तक के नहि कनिया अलखिन बाजार से, अभी तक के नहि अलखिन। आ सबटा चीज हम बना लेलिए। बाप रे बाप, माय गे माय, दीदी ये आबि गेलियै? बा, की कहब, एते भीड़, एते भीड़ जे की कहब, बा 1 घंटा लगायल मुर्गा काटे में, बुझलियै? सुनू ना, की सब बड़का बनेलियै? मुर्गा ना लेलियै, कनी खिज्जा में से लेलियै ना। अरे बाप रे, देखियो ना कई किलो के मुर्गा लेलियै, खिज्जे है। कियाकि पाहुन ना बहुत अज्जू छथिन तऽ हुनका मुलायम मुलायम देबै बना टेंशन कऽ नहि खाइ लियो, अखनी जते बघरवा तरुआ बनेलियै या जल्दी जल्दी उ खिया देबै। आ तकर आँय? बाद ई मुर्गा ओकर बना बाद कऽ तब खियौ। मुर्गा दऽ देबै, मुर्गा के भुजवा लेग पीस उ पीस पूरा लेलियै कटवा के, देखियो ना आ देखियौ। तब देबै। स्वागत करे में कनको कसर नहीं छोड़े के है, दीदी। ना त की कहता जे हमर सरोजनी से केहन है? हाँ, आँय? इएह खाना ने। पीना नहीं देलकै। सुनू ना, गांव घर के सरोजनी टोला जी। पड़ोसा की कहो? ये सरोजनी जी। बाप रे बाप। उतारू उतारू मोटा उतारू। के दैया के दैया। उतारू ना, ये भारी लगैया। फकीरबा। ई लगैया चूड़ी बेचते बेचते नहीं माथा चलि की जाने आयल। के लिए चूड़ी ये- बेचा। ये उतारू ना, भारी बच्चे लगैया। आबै छै। उतारू, उतारू, जाओ। आहा, राखू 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 एता। बाप रे बाप, बुझाइ अहाँ सबके पहिले से पता छल कि मेहमान आवे वाला है त तरुआ अरुआ छानि के रखने छी ना? झापू ना। पहिले से कुर्सी लगा के रखने छी। मेहमान एता पर बैठू ना, एता है, पर। एता केना बैसी, हम घर के पाहुन भेलियै, मेहमान पाहुन, भेलियै। हम कहाँ ओ कि कहै छी? बड़का जमाय हम भेलियै। कहाँ कहै छी जे अहाँ भाट फकीर छी, हाँ। पाहुने छी, लेकिन एता पर बैठू ना। बैठू, बैठू, जा, जा, जा। बैठू। भुइयाँ पर बैसबै, हम दामाद भेलियै घर के त। दामाद देखियौ हमरा ला भेलियै। तरुआ बनेलकै। हाँ, हाँ, बनैलियै कनी। ओह, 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 जा। देब ना, देब ना, कहियो मतलब एना कुत्ता जकाँ किया करै भूख छियै? लागल है हमरा, कन दिया ने एकटा। ई तऽ पाहुन छियै तऽ पाहुन लेखा ना रहबै, इज्जत से ना अहाँके देब हम सुनियौ खाना। एकटा देखियौ कन हम मेहमान छियै, दामाद छियै, दियौ ने एकटा। ए मेहमान, हाँ। अहाँ पेट अजबारि के एलियै या कुत्ता जकाँ सुहानी लए नहि एलियै या? आइ एना किया करै छियै? हम कुत्ता छियै जे एना करै छियै? आँय? शुरू शुरू में आयल रहियै तऽ कते यहाँ सम्मान दान करियै, कन तरुआ भगुआ अभियो बना के दियै। मानदान करब, अभियो मानदान जब भेल करब। तो अहाँ आराम स्थिर से से। रहू ना। अच्छा ठीक है, लाओ। दाल लाओ, भात देहरिया पर पापड़ बैसै चिरौरी छियै, सब एकटा बोरा बनलियै, तरुआ एते बनबै परला छियै, तरुआ भगरुआ करैला के बैसै छियै, भरुआ एते बनलियै। बोरा उरा अजबारो अच्छा से रहै, रहबै तब ने हम सब चीज परोस के अहाँके खियाएब। ये दीदी, की गे? की कहब, आब नया मेहमान आबै वाला है, ई पुरनका कतऽ से चलि एलै बौआ भीख के मंगा पता? की जाने गेलै कतऽ से आँय? चलि अबलै डिराइ चूड़ी के। बच्चा। ये लाओ ना ये। परिवार ना एलै। भूख लागल है, पेट में चूहा दौड़ै है। आ सुनू ना। हाँ। एना आबू। आ 20 रुपया लियो, जाओ चौक पर से चाय नाश्ता कर के आबू ग, जाओ। जा जा जा। आई तरुआ केकरा ला बनबै छियै? अहाँ ला बनबै छी, लेकिन ठहर के खियाब, जाओ। ए त ई तरुआ छोड़ के हम जे चौक पर नाश्ता करे ला, एहनो देखियो हमरा बुद्धू समझै छै। हम खेबै तभिए जेबै कम। आ जेबै कथी? बोरिया बिस्तर ल के लिए कम से कम 6 महीना एतऽ पर सासुर में बैठ के खेबै, तकर बाद हम जेबै। दैया दीदी ये 6 महीना तऽ रहत। पेट पोसा है, पेट पोसा है, एकरा केन तो कऽ बगलो ना। कहि दियौ ने नया मेहमान आबै छै ओकरा पंखा खातिर नहीं है। न ई बात आइए। नहीं कही न तारो लूट के खा जतौ। ये सरोजनी जी, की पंखा है? नहीं है। तो आना की अपना घर में एसी कूलर लगा के जाओ ना टाइम बेनवार हो ना, कम से कम हाथ बेना लाओ ना, गर्मी से देखै छै पसीना की छूटै। लागि गेल हम बेना हो बुझियौ है, केहन बात बाजै छी अहाँ? हैं, केहन बात बाजै छी? आइ हमर साउस जिंदा रहित, ससुर जिंदा रहित तऽ जेनी से अइती तेनी से हमरा कहते मेहमान ई खा लिया, मेहमान ऊ खा लिया। तऽ आँय? एना सुन, आइ हम सास नहि ससुर कहै मरि छी। गेल तऽ हमरा कदर नहि करै छी हम नहि ससुरारि मे। कहै छी, हम नहि कहै छी। चुप ई रहू। सब केकरा ला बनल या, अहाँ ला ना बनल या? अहाँके घर में खल्लर ढुकि गेल? आँय? जे अहाँ एतऽ चलि आबै छियै पेट अजबारि कऽ खाय लए ठुसै अरे लए सासुर में लोग कथी लावे कि निक निक चीज खाए के मिलत हैं तरुआ भगरुआ मांस मछली खाए के मिलत ताहि दुआरे ने सासुर में लोग अबे पैसा जे कमबै छियै एतै के धऽ जे दऽ जाइ छियै एतै कमा कऽ धलियै रखै लए अहें कहियौ अहें कहियौ अहें से सीधा हो तरुआ ते रहे एकटा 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 दऽ दियौ भौजी एकटा दऽ दियौ दियौ ने एकटा बाप रे बाप मन हमर छटपट छटपट ए, सुनू ने, हे, हे, रुकू ने, रुकू ने। बाप रे दीदी ये रुकू ना रुकू ना ओह जाए ए बग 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 देखी देखी बाप रे जूठा हमको कुत्ता जकाँ खाए लागे खाए ला मिलबे न करे पेट में कुछ भी धर लेत भूसप्पा के बीमारी धर लेत छेड़बै पकड़ लेत पेट झर्री के बीमारी पकड़ लेत ये दली दर कहीं के छोटकी अब कल फूक दो तो कल फूक दो ना हटू। गरम है ये गरम है कल फूक दो ना थूक धो देब हमरा तऽ हट जाउ गई माय गे माय करे केना छुछुन्नर जकाँ आ लोल पकड़ है। लोल पाकत ना मुंह के गरम छलनी दियो ये फूके ला कहिया कहिया थूक धो दे प्रणाम भाभी जी खुश रह कनिया मेहमान आबि गेलखिन अहाँ खुश रहो खुश रहो बस बैठू, बस बैठू, बैठू। बस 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 बाप रे ये बाप लीजिए इसमें मिठाई सारू भाई मिठाई। सारू भाई आप कौन है सारू भाई अरे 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 भाभी ये कौन है की हमरा कहै नहि छी चिन्है छी हमरा के बड़का सारू भेली नहीं जानते हैं आपको हमरा नहि जानै छियै ना ये कौन है की अरे बड़का बड़का सारू भेलियै हम हमरा भूल गेलियै ये सारू है हाँ सारू छथिन अहाँके बड़का नंबर अरे जयमाला पर हमही ने छली ठार भेल अहाँ जे शरमाइ छलियै माला पहनाबे से ये कौन सा गांव का है छोटकी एकरा सब मारू ने एकरा रूम में बंद कऽ दिअ इस एक दू अरे, गिलास और दिया ना भौजी पूरा बेइज्जत कपड़ा कऽ गंदा देब। कुछ भी कर देब बुझलियै कि भूसप्पा कटवा देब आय हमर मेहमान के खातिर लाभ ले लियो पी पियो पूरा चलू रखिए तऽ भाभी निकलू साहब, तऽ जा निकलू जा अहाँ जा चलू जाओ एना भागू केना तऽ चलि जेबै अरे हमर ससुराल रहै कान हैं? एते मेहनत किया करै छियै ई मेहमान खातिर नया मेहमान खातिर तरुआ बगरवा सब कुछ छानलू या स्प्राइट लाबलू या कुर्सी बिस्तर सब लगा के रखलू अहाँ आबि के बीच में नाच करै छियै नचनिया जकाँ ओ यानी एते तरुआ भुजुआ बना रहल छै नैका मेहमान के खातिर तऽ आओर की पुरनका आ पुरना मेहमान के तऽ हवा में उड़ि गेलै ने हवे में उड़ जाओ एना नहि होय है हमरा नहि चाही यानी कुत्ता नैका बानर। पहुना के मानदान आय आ हाँ। पुरनका के अपमान नहीं है यहाँ सबके बड़ नीक चाल व्यवहार है नया नया कुटुम्ब में तक खूब मानदान करते हो पुरान भऽ गेली ने भाभी जब से तक शादी में अहाँ देखे नहीं- कहाँ था की कहै छी ने ओने कुत्ता बानर लेखा बौआ हाँ, हाँ, शांत रहो, बैठल। सबके नाम निशान कनिया के मेहमान, बाप रे अरे बाप। कैसे कर रहा है ये देखिए ना भूख जब लागल तक बड़ी नया रहिए तब तक ठीक रहे अब अहाँ पुराना भऽ गेलियै फटल पुराना आब कवारी में जाओ बेच कथी भऽ देब गेलै कथी अहाँके। बोले बूढ़ भऽ गेलियै हम हाँ हाँ आब दूर गेलियै अहाँ आब देखियौ कोई देखियौ नहि ई कोन रखै बात चाहे भेलै अरे कुटुम कुटुम होय नया होय चाहे पुराना होय कुटुम कुटुम होय है लगता है 10 दिन से खाए नहीं हो तब और सब बढ़िया है हाँ बढ़िया है थोड़ा उतर के बात कीजिए किया हम महकै छियै बतू छियै की ये यहाँ मुँह पर छियै हटियौ ना अरे नहीं ना हेने छै कन तें दुआरे बदबू करे एक बेर साबुन से नहा लेबै भऽ जेतै दिक्कत नहीं मानब एह गे के नहीं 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 दीदी नहीं मानेंगे अहाँ गांव घर के छियै देते महकैत रहियौ पूरा उ कपड़ा बाहर के शहर के विदेश में रहे बुझलियै हाँ, हाँ देखियौ तऽ कते लंबा लंबा मिठाई लऽ के अयलै अहाँ छुछुन्नर लाउ ना लाउ ना ओहो के भोग देखै छै लगा खा के लेतै टेस्ट कऽ के किया नहीं कर गे ओहो के भोग लगा लेतै ने ला ना ओह, केना करै छै भौजी अहाँ अच्छा कोई बात नहीं देबै तऽ कोई बात नहीं चटाई कहाँ गेलै एते बिछा के सुति रहै छियै गई माँ ये घर में जगह ना है बुझलियै खाना दीदी पीना खा के जेबै ने कैसा आदमी है ये दीदी की करबै ई तऽ पिछुए पड़ि गेल हाँ, हाँ, हाँ। आइ कुछो सुनै लए तैयारे ने कुत्ता बानर जना ने जबरदस्ती घर में घुसै लए चाहे ओहिना एते घुसै लए पर चाहे सुति रहबै की तकिया लेने आउ। घर घर में ना गरम पानी कऽ कऽ धोले छै ओकरा देह पर उझेल दे छटपटा के मुर्गा लेखा भग बाप रे बाप नहीं ओहे है कर ओहे कर हमरा सकने हाँ, अहाँ हाँ, हाँ। गरम तेल ए, उझेल दियौ ना बनि जाता हमरा उठा दे बुझलियै एते पर हम सुतै छी ताबे गई में आ गई कुत्ता बानर जकाँ जी दीदी से पानी जल्दी गिरै है। दियौ एहिमे के दियौ जल्दी ओकरा दै छियै कैसा परोड़ के कैसा देबै। अभी हम जा रहे हैं नहीं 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 मान बैठ कैसा आदमी है ये बैसू, कैसे बैसू, कैसे बैसू। कांड कर रहे की हैं करबै अब ओहने कुत्ता बिलाइ भऽ गेलै तऽ ओकरा की करबै लियो लियो मेहमान खाओ गरम गरम जल्दी जल्दी खन्ना जाओ ढबा ढब खन्ना जाओ जल्दी जल्दी नमका पाहुन तरुआ खा रहल बाप रे दीदी हाँ? जल्दी जल्दी करू ना हाँ जल्दी आलू के तरुआ तोड़ै छियै मुर्गो भुजे के है ए भाभी देखिए इसको ये क्या कर रहा है गई माय गई माय हम तखनो से बहुत बर्दाश्त करलियै बाप रे हम एकरा मार के देखलो तऽ के ई तखनो से तोरा कहै छियौ ये सम्हार लो कर ये सम्हार खाओ कर खाओ पूरा खाओ हम नहीं thank you खाएंगे thank you बाप रे thank you बाप। बोलो खसुआ नहीं, छोड़ दीजिए, ऐसे ही खाने दीजिए। सारू भाई हमको बहुत मानता है। गच्छी पाछू नहीं के जा जा। बोलो छोड़। खाओ तऽ मेहमान, मेहमान आराम से खाओ। मेहमान आराम से खाओ, आराम से खाओ। बुरा नहीं मानू। बुरा नहीं मानो। बुझलियै? हम नहीं मानते हैं बुरा। एहन ही है, है। हाँ, खाओ खाओ। वैसे तो ये मेरा फेवरेट है। फेवरेट है ना? आलू के तरुआ बनावे अभी आलू के तरुआ। अरे आलू का तरुआ आइने सुनू ना। जल्दी लाइए। एने, आ देसी बैगन के है। केहन सारू भाई। लागल? हम्म। केहन लागल? एने ताकू ना। केहन लागल? भुज देब। बहुत बढ़िया, ये तो हमारा फेवरेट है आलू का। गदाइया गदाइया। बड़ नीक तरुआ बन छै, बड़ा बाप टेस्टी। जनम नहीं देखले छले जे हमरा तू नका पाहुन के तू बेइज्जत करै छै। हां, कहां से टपैत पड़ै छै? हम नीक हमहूँ मोर बनबै पाहुने छी। छियै ने। हाँ? हमहूँ पाहुन पाहुने। के तऽ, पाहुन लऽ कऽ रहल तोरा तऽ कहलियौ जे दालि भात सब्जी बनाबै छौ तऽ देबा। आलू के तरुआ। हे हमरा तऽ रहबै ना तऽ लोल झरका देब, बुझलियै कि ना? नहि खाय के मुँह राखब आ नहि कहियो जिंदगी में छुछुन परी करबै। तरुआ ले ना। मुँह पकि जेतै, मुँह ले ना, पकि ले ना, जेतै। तरुआ ले ना। नहीं नहीं नहीं। तरुआ ले ना। नहीं नहीं, मुँह पकि जेतै। आ तरुआ से ने मुँह पकै है। लिया पकड़ो। ए, छी। पकड़ो, लिया नहीं खाब सारू भाई, लिया नहीं खाब। बड़ा लेकिन बेइज्जती केलक यहाँ, लिया खाओ वहाँ पे। अहाँ तऽ निर्लज छियै, बेशरम छियै, लाज शरम हेबे ने करै। ठंडा पिया दिया, ठंडा पिया दिया। ठंडा पिया दे किया? तरुआ खा के पेट में गैस बन जायत, हो कुछ गया भी भए भाभी। जायत। नहीं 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 मेहमान आलू जी। का तरुआ दीजिए। हाँ, आलू आलू का तरुआ बन। फिर फिर ये मिठाइयों की जुटा देते। जा भाग। बाप रे बाप दीदी, पेट में दर्द होय लगल, कैसा सारा दुआई आदमी है से भाभी? बचल। ठीक है। करम मेहमान। ठीक है, जाइ छी। आइ दिन के बाद अहाँ के दरवाजा पर हम नहीं आब घुरि के। हाँ तऽ के बोलबैया? जाइ छी, दोबारा नहीं आब। तऽ के बोलबैया? हम जते तऽ इहे हमरा बोलबै अपना छी जे अपमान हमरा करके दरवाजा छली पर ना, नहि आउ। अहाँ सब अपमान कऽ लेली, आब हम लेकिन नहीं जाब। बिना बोलैले मेहमान टपक पड़े। आब जे है कन कहियो नहीं टपप अहाँ के दरवाजा पर, देख लेबै। आ नहीं आयब, जाउ ना। आब बुझि गेलियै कि जेकर सास ससुर मरि जेतै ओकर ससुरारि नहीं है, से ओकरा लिए किया? ससुरारि खत्म से भऽ किया? गेलै हमेशा हमेशा के लिए। इज्जत से मेहमान जी एलखिन तऽ नहि इज्जत कलियै है। हाँ तऽ करू ना, लड़का में मनमा के खूब धूप अगरबत्ती देखावा, पुरनका पुरनका के झाड़ू मार के भगाओ। हाँ, झाड़ू ला, झाड़ू ला। हाँ। छोटकी झाड़ू ला तऽ। झाड़ू मार के भगाओ। झाड़ू ला। बचि गेलियै अहाँ, इएह काफी छै, नहि तऽ चप्पल जूता लऽ कऽ मारि कऽ तऽ जाउ ना, भगैती। मानदान करू ना। मानदान नहि करबै। मानदान मानदान करियौ, मानदान। गदैया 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 गदैया। जा जा, ल जा देना, भूख रखते रास्ता में तऽ खा लेब कल। जा दो ना, जा दो ना। ईमानदारी तुरंत सरद हुआ। गदैया गदैया। छुछुन्नर। छुछुन्नर कुत्ता बेलाज कहाँ के। बाप की करब। कैसा आदमी है भाभी ये? मेहमान। जहिया नेभार सोचै छियै जे नीक नोहर बना के कनी शांति से खबै, सरदुआ टपकि पड़ै छै। हाँ। तऽ ओहे दिन देखलियै मछली बनाबै छलै, तरते छलै कि टपकि पड़लै। आधा मछली तरले खा गेलै, आधा जे झोल गेलियै ओहो खा गेलै। अच्छा उ सब छोड़ू ना, काल हटल एतऽ से उ सरदुआ बम के पोता भागल। चलू चलू मेहमान, ओहो आब घर चलू, आराम से घर में खा पियब। चलू चलिए। चलू मेहमान चल। चलू। ये तो नहाते भी नहीं कभी है। कोई बात नहीं, बदलू बहुते करै। मुर्गा मीट अहाँके दै छी बना कऽ खाइ लए, चल। अरे बाप रे बाप, बाप रे बाप, बड़ा लेकिन अपमान भेल। लोग सब झूठे के कहे कि सासुर में बड़ा मानदान होई है, लेकिन साला हमरा सासुर में तऽ अपमाने अपमान भेल। आँय देखियौ तऽ लबका पाहुन ला तरुआ भगरुआ बना के देलकै खाइ ला, आ हमरा देखियौ सुखलो रोटी पर आफत। इहे चलते कहे कि नवका पाहुन के खूब मानदान आ पुरनका के अपमान। बाप रे बाप, नहीं सास ससुर जे जिंदा रहत तबे ससुरारि जायब, अगर सार ससुरी रहत तऽ ओकरा पर कहियो ससुरारि जायब नहीं तऽ अहाँके मानदान नहीं करत, नहीं मानदान करत। जाइ छी, लेट भऽ गेल, आब की करू।